हे, तू सब की खेली काल? की करे लगली? खेलिए मांस भात, ओकर बाद पूरी। हे, चुप चुप। काल की रिया? काल खेलिए। पहला काल दिया की किया आली काल? काल की रहिए दुरा। दिया। काल की? विकास बाजी के कुटमेती। कुटमेती। काल कुटमैती रहिए। हाँ, तऽ की खेली? कुटमेती रहिए। कुटमेती में की सब होइ छै? लड़का के देखे लए आबै छै। लड़का के देखै लए आबै छै। काल्हि रहियै विकास भाईजी के ठाँ पीढ़ी। अपना सबके मिथिलाञ्चलमे की कहल जाइ छै ओकरा? ठाँ पीढ़ी। लड़का के जब भी बियाह फाइनल भए जाइ छै ने, तऽ लड़की के तरफ से 10 आदमी आबै छै, ओकरा खुआयल पियायल जाइ छै, विदागरी होइ छै, लड़का के पैसा दै लए आबै छै आ लड़का के देखै के लेल आबै छै। तब लड़का प्रणाम करै छै। वएह रहियै, तऽ ओकर भोज भात हम तऽ नहि रहियो। तू सब की खेला भोजमे? मीट खेलिए, हमर फेवरेट। नहि, पूरी, दलिया, ओकर बाद भात, ओकर बाद बैगन, बैगन। बैगनो खेली? बैगन सब खेली? बैगन के अथी। खेलिए। भिंडी, परवल, ओकर बाद रहे पापड़। मीट। मीट, ओकर बाद रसगुल्ला। चावल। दही, चीनी, बस। चावल। हे, बाजै छै तऽ बाजल दी। और रसगुल्ला और रसगुल्ला। दही। दही, चीनी। तो तोरा सबके पेट अभी खेली कि नहि? नाश्ता करला कि नहि? हाँ, करलियै। की सब करली नाश्ता? पूरी दलिया। पूरी दलिया खा ली? हाँ। हमरा कहाँ देली? मतलब रात में तू ससगरे भोज खा ली, हमरा मांस कहाँ आनली? मौस कर रहे हैं। मौसम खत्म भए गेलै। खत्म भए गेलै? हाँ। हाँ, तऽ अहाँ सब देखियौ, ई सब किया आयल रहे। ई सब जे एक लड़का के जे देखै लए एलियै, तहिये से ई सब पधार गेलियै। अभी तक 4 दिन 5 दिन तक ई सब भोज खायत बैस कऽ। संग संग हमहूँ भोज खायब। चल जेतै। तू सब चल जेबही कि रहबही एतऽ? मोन लागै छौ रहरियामे? ओते। अररियामे। रहरियामे मोन लागै छौ? हाँ। एतऽ नहि लागै छौ? कुछ भी। ना। सब। यहाँ कोन चीज? एहिठाम खेलै नहि छी बढ़िआँ से ने। गामेमे यऽ हमर एकटा मौसी, ओकरे बेटाके बियाह छी, तऽ हमहूँ सब आबि गेलहुँ। या फाइनली बियाह छी 2 तारीखके। आओर आइ कए तारीख छियै रे? 28 तारीखके हमसब आबि गेलहुँ। या आ ई सब देखियौ, काल्हे से ई सब पड़ल यऽ। अरे, तू सब काल्हि से की करै रही एहिठाम? कुश्ती। कुश्ती करै लेल रही? कुश्ती करै लेल छी? कोन? हे हे। ओकरा तरफ। ई छी हमर मौसी। वीडियो देखै छौ ओते? ई मौसी के, छोटकी मौसी के, चुप, छोटकी मौसी के बेटा छी हमर। छोटका बेटा। और ई देखियो, एहन बदमाश छै, एकर नाम छी दीपक बाबू। आ उ जे या नटुटा हमर बेटा छी। आ हे, उ जे या नटुराज हमर भाय छी। हे, मुड़ी घुमा तो कर। उ देखियो, मामा के हमर छोटका बेटा भेल। हे हे, पीला टी शर्ट वाला ई जे या, ई दीपक बाबू के छोटका भाई भाई, छोटकी मौसी के बेटा, छोटका बेटा। तऽ हमर भाय देखियो, तऽ चारिटा संख्या भाय के या, एकटा बेटा बेटी या। अहाँ सब गोटा अहाँ सब गोटा के लागे है जे देखियो, हमर कतबी कतबी भाय छै। हे देखियो, ई घोड़ा भए गेलै खाली। ई छोटकू छोटकू सब हमर भाय सब छै। देखियो, एहिठाम देखियो, ई सब मस्ती कए रहल यऽ, किया तऽ ई सब पहुँच गेल यऽ शादीमे। शादी छी हमर मौसियोत भाय के।